काज के बात कर गेल छली। काज के बात कर छली, काज के बात कर छली, काज के बात कर गेल छली। हां सारा दुआरे अपना देह में घूर कोई ने ससुर कोई ने आ दोसर गवा घरवा सब हो गेलो। अपना देह में घूर लागल छौ, नहीं कमेबी त की? हम नहीं कमेबे त तू जबी कमाय ले, त कमाय तू जबी कमाय ले। दुनिया के लोग कमाय धमाय ला हाय हाय कने रहै छै, ई सारा दुआ घूम फिर के अबै छै तफराही क के की करै छै, खाय ला का चलि गेल, खाय ला का चलि गेल। खाना बन गेलै ये? शैतान के नाम लेली, शैतान हाजिर भऽ गेल। हां हम शैतान छियै, शैतान। मनुख वाला कोनो चालो त नहीं है, मनुख वाला चाल नहीं। खाना भेल कि नहीं भेल? आ ये दुनिया के लोग कमाई खोटा जा के से अंतो नहीं लगै है। बाप रे बा, कमाई है तो का ठीका हम रखै छै, दुनिया के लोग कमाई है त। त एगो बात कान खोल के सुन लिया, हम पढ़ल लिखल छी, हम आठवां पास छी, हम दू चार जगह कहलियै हमरा नौकरी लगा दी, बहुत बड़का तीर मारि देली। हमहु मैट्रिक फेल छी। त मैट्रिक फेल छी, कहै छी मर्द मूर्खो रहै छै त बरद जकाँ कमाइ छै, लेकिन अहाँ त किछो नहीं करै छी। किछो नहीं करै छी, भरि दिन बैसल रहै छी ना, खाना ला चुपचाप भूख लागल, खाना दोस्त सब हम इंतजार करै। घर में किछो चीते नहीं छै, हम कथि बनैयै? आब हम सोचलियै कि ड्यूटी करबै, कतौ काज पकड़ लै छियै तब न कोनो उपाय होतै। पाइ अच्छा, मर्दाबा रहतै घर में, मौगी जेतै बाहर। मर्दाबा नहीं कमतै त मौगी के कमाय पड़तै, किया नहीं कमतै? कोनो कुकरम करे हम जबै, काम उम करे नहीं जा केहू, चोरी छिनरपन करबै त हमरा लाज छी, आ कमाई में कोनो लाभ नहीं छै। हम पढ़ल लिखल छी, हम कमाए। आगे तू आदमी छी कि कथी छी? मूर्ख मौगी सबके देखै छी जकर मन एहने तोरे जकाँ निकम्मा भऽ छी, सारा दुआर चल जाइ छी दिल्ली बम्बई, आ की करै छी जो उमर कोनो काम करै छी कंपनी में। हम त पढ़ल लिखल छी, हम त कहलियै तीन चार बड़का डिग्री रखने छै, तगमा रखने छै, आ फोन करै छी अपना जीजाजी के कि नहीं होइया त अहाँ अपने ओतऽ हमरा लगवा जादे तू अथी नहीं कर, हमरा परेशान नहीं डाल कमाई खटाई के लिए। परेशान हम नहीं कमेबे त नहीं खमेबे, हमरा कमाई में नहीं मन लगै है, नहीं निक लगै है। खाय में मन लगै छौ? खाय में केला नहीं निक लगतै? हां कहतो ना बाबू, खाय में मन लगै छै। हां खाय में किया नहीं? चार थारी। अरे त खाय के लेल जे छै अन्न अबै छै से कतऽ से अबै छै? पाइ रहतै तखन अन्न खरीद कऽ अनै छियै, अनाज अनै छियै, दालि चाउर सब्जी तेल मसाला तखन ने बनै छै तऽ खाइ छी। आ जँ नौकरी नहि करबही, अखन 5000 रुपैआ जे छै से राम प्रसादसँ हम जे छै से कहलियै हँ दै लए जे ब्याज पर हमरा 5000 रुपैआ, घर में दिक्कत भऽ गेल। हम ना मरथिन तऽ सारा पर लेतनि, जीता जिंदगी में तऽ साधा नहीं सकै छथिन कर्जा। अरे ओ कतऽ तक कहलकै जे धिया पुता सियान होइ छै तब माय बाप के होइ छै, चल आब धिया पुता कमाय वाला भऽ गेल तऽ बुढ़ारी के एकटा आशा अछि। बियाह नहि होइ छलौ हँ, एहि दुआरे कहलियै बियाह कऽ देबौ। जिम्मेदारी कमाय वाला के तऽ बियाहे नहि होइ छै, कमाय वाला के तऽ बियाहे नहि होइ छै। कथी कहै छियौ बाबू? हम कमाबै, हम नौकरी करबै। हां जो ना बात रहे साफ, छोरा मर्दाबा संगे देखै करत रहिया, हम सबटा बुझै छै। तो 4 लाख एते मौगी कमाइ घर में तोरा हमरा से नहीं मन भर त बाहर में जे छोरा मर्दाबा से ही ही हां छोरे मर्दाबा रखे के रहितियै त अहाँ के छोड़ के हम ककरो संगे उधरि गेल रही। हमरा त लोभे रखने छै, नौकरी लालचे रखने छै। देखियौ त ए तोरा कथी के लालच रखने छौ? हैं मौगी की करतै अंत में? अपन घर वाला सबटा चबासी तू देने छै। अपन घर वाला निकम्मा भऽ जेतै, कोरि भऽ जेतै त मौगी की करतै? मौगी तोरा अखन जे बाप मरि जतौ त कफन ला दोसर से पाइ लेबऽ मरि जेतै तैया देखल जेतै, तैया देखल जेतै। जिंदा है ना बुढ़वा, लाश पड़ल रे, लाश हमर पड़ल रहतौ आ रुपैया रहबे ने त कफन आनबी कतऽ से? के देतौ? नहीं आनबे, मांग लेबे भीख में, जब तक तोरा ठेहुना में दान हां ताबे हमर लाश सड़ि जाय। तोरा ठेहुना में दम रहतौ त इंडा के चबूतरा पर तू तसबाही करिहे सरल। करब नै त की बुझले? करब नै त की? कोहिया बारी पेट में कहाँ कछ भी भऽ जाइ छौ, खाय के त नहीं बिसरै छै, ताश खेलक त नहीं बिसरै छै। देखक के ओकरा कतबो कहबक ना जे निर्लज्ज भऽ जाइ छै, जे थुकारल खाइ छै, ओकरा आगू में दऽ दहक खाइ लए। हाँ आ ओहि पर थूको फेंक दबहक ना तऽ ओहो निगलि जेतै। ठीके कहै छथिन। अब इहे रहि गेलै हमरा। तू तऽ पढ़ल लिखल छ ना? हाँ हम आठमा पास छी, हमरा पास सर्टिफिकेट छी, हम काम काम धाम ला हम एम्हर ओम्हर बात करै छी, हम ड्यूटी करबै बाबू, हिनका से कुछो नहीं छुपाबै। बुढ़वा के काहे बुढ़वा ल जेतो हाथ पकड़ के धरा देतो कोनो की भऽ गेलै? बाप दाखिल ससुर छै तऽ चलि जेतै पहुंचाबै त की भऽ जेतै? आ सुनलिया जे सिलाई तिलाई वाला जे हां सब किछ हमरा आ त कहलकै जे बाजार में त कएटा सिलाई वाला के अथी सब छै, ओइमे जे है आदमी सब हां हमरा कपड़ा उठा उठा के आन दिया त हम सीसी के देबै, लेकिन ड्यूटियो करबै। करबहक? हां करबै। की करबहक? चोरी छिनेपनी करबै बाबू, बाकी सब काज करबै। हम बेटा पुतोह में एको रति फरक नहीं बुझलिए, बुझल ना? हमरा लेल तू बेटिए छ, तू यदि कमा के हमरा सहारा बनब त तू ही हमर बेटा छ। हां त ठीके है, तू ही दुनू कमाबा, तू ही दुनू खा, तू पेट में कछबी कर, हम अपन भरि दिन घुमबै। हां घुमबै और कथी करबै? जब तोरा इहे इच्छा त कमो आ खाइला कतय भी खाइला घर में खेबै, कतय घर में आबै छ, घर में खाइला, घर में आबै छ। दुनू के बुझै छ, सिखा बुद्धि के सिखा बुद्धि के दुनू देखे न चाहै छ हमरा। तोरा केना नहीं कमाइ छ त एके की हो? कमासुत पूत जे छै ने हर my बाप के लेल प्रिय होइ छै। सारे टा मोबाइल नहीं खरीद के देल, मोबाइल देतियो तो भरि दिन त घरे में बैसल रहते। घर में किया जल्दी खाना ला, हमर दोस्त सब इंतजार करत होते। खाना जाउ ने पैर हाथ धो न ली, बाबू हिनका ला तरकारी निकाल दै छी आ भर ठेउन पानी या नूनहा उझिल दै छी ओमे। हट देखी देखी या करतो या दशा हेतो सबटा तू मौगी के तू चबासी देने छ। तोरा काज नहीं भेटै छौ त कोन रे हम ही हम किया किया न हमरा काज भेटते, हम काज करबे नहीं करबे, हमरा काज करे में नहीं निक लगे, दोसर के अथी करे में। हम बैस के खाए वाला आदमी छे तब ना देह बनेबै, देह बनेबै ओनाहिते देह बने, बैस के खेबै त देह बनेबै। तोरा नहीं त नहीं रहबे सुखल टटाल, ओनाहिते बॉडी बिल्डर नहीं बनबे। चारि कोदारि जे छै से पारल तो होइते नहीं छौ, कुत्ता जका हकमा लगे से किया कोदारी पार। इहे हमर दिन खराब होल जे कोदारी जा पारेला, दिन खराब हमर भ गेल हन। दिन अखन नहीं खराब भेल हो बाबू, जेना जेना समय बीतौ ना तेना तेना दिन खराब हेतौ। हां त जइया हेतै खराब अखन जे अलग क दियौ न, अलग क दियौ ना। घर में घुस के खा के दुनू ससुर पुतो हम त चलै छै घर के साथ खेबे करबे। हां त देख रहल छै लीला, जइया सर से पानी ऊपर भेलै त दुनू के एक दिस से डेंगा देबा जे देख लिया तू। प्यार प्यार का सुन की भेलो तोरे ना जा छोड़बो की भोरे भोरे कथि ले की भोरे भोरे अंठिया करे पूछा हमरा पाई चाहिए, हम पाई दे देले छियो सुन। आई रे गधा, हमरा की पता की पाई ला मांगे जा छी, अते भोरे भोरे कोई ककरो त जाहे कर्जा ले त अखनी तो ओ सुन फुट गेले, सुन फुट से पहले जे तो 3 महीने से दूरा पा गोल देती। हम एक बात कह तो अपना शर्म नाम के चीज नहीं हो कथि के शर्म हैं जे पाई ले ले छे पाई दे दे छे टाइम पर सूद लगा के त ककरा टेंशन नहीं रहे, तोरा से ज्यादा टेंशन हमरा अपने है। झूठ के मुंह के बड़ा टेंशन तूने फिकर था तो पचा लिए से ना का नी फिकर देते तखन हम जेबे न करतिए काम करे, चली घर में खा पी के सुतल रहती। हां एक कमर के भाई में कमाई छा लेकिन खाई छा भाई कर्जा वाला के कहां दै छा, ओते हम कमा कहां रहल छे कि तोरा आर के सधैयो, हमर घर त चलिए न रहल हन ठीक से। त उ हमे थोड़ी जनबो राम कथा कमा छा सूद पर पाई छियो देले पाई लेबो सूद लगा के। देखी पैसा ऐचा रे तो the देने रहतियो, सूद पर पाई हो न रे, सूद लेबी कि ने? हां त सूद पर देले चाहे के मतलब की की जया मन त देखी हमरा जे यहाँ पैसा होतो सूद में अपने जाके हम तोरा घर देबो, तोरा आबे के नौबतो नहीं देबो, बुझली कि नहीं? हां एनता घर दे तू 6 महीना से घर पर पहुंचबा छु आ तोरा बीबी बाहर कले गुला बिला पाई नहीं भेलो हैं। देखी महाराज कहां के हमर जे बच्चा है ना ओकरा एडमिशनो स्कूल में करेबे से पैसा नहीं जुड़ रहल है। हां करा ना अपन बेटा बेटी के भविष्य बने महाजन के भविष्य काट जा त मतलब कर्जा के चलते हम अपन बेटा के भविष्य खराब कर दो। पाई नहीं दै छु जवान के हमरा पाई नहीं दे, जकर जकर पैसा लेने छै लौटा देले, ये भी एवरी मजबूरी भ गेल तब न देलियो। हां मजबूरी भ गेल तोरा हमरा में मजबूरी हो जाय छै आरो सब के पाई देबे, सब जे गर्दन में गमछा लगबे ने त तुरंत पाई निकल जाय त हम गर्दन में गमछा लगा के घर पर सोच गर्दन में गमछा लग जा 10000 ला गर्दन में गमछा लगबे 10 रुपया 1 रुपया ला आदमी के प्राण जाऊ त 10000 रुपया। हम त कहां कछो कि नहीं प्राण जाए है बुझली, तोर पैसा ले लियो त पैसा लेबे आ ज्यादा बज ने आ रास्ता पर हमरा नहीं टोकल करे बुझली कि नहीं? रास्ता पर ज्यादा लाज लोग त पाई दे दा त पाई देबे करबो, पाई देबे करबो ज्यादा ला हम त टोकबो जाले में पाई नहीं देबो त जाले जा मिलबो त टोकबो। रुक अते तू टेंशन देलिए ना, हम तोरा काल के काल पैसा दै छियो आ काल के काल ले देबो न त मूरी पकड़बो आ सिम्मा के पेड़ में कांटा में रखबो आ the देलियो न त ओहे तोरा मूरी पकड़बो आ तोरा तब लगबो। हमरा कोन साथी में हमरा ले ले छै हमको ले ले छी उकटा पैची करै छी त कथि पैसा देलक बाद त हम न गाड़ी देबो। हां त जवान पैसा लेने छै तब हमरा गाड़ी दै छी, जवान ले लो त जवान फेर ले होय के चाही। हां आइए हम अपना अथी मालिक से पैसा ले छियो तोरा दै छियो। हां से जान लिहा जान लिहा जान लिहा काज करते त ओमे कोनो लाज छै काका कथी बनवारा जाय छथिन गोर लगै छियन। खुश रह। की भेलन? नहीं नहीं आब घर के नहीं बुझाई एक साथ हां समस्या रहै छै, बेटा लऽ कऽ परेशान छी। हां बेटा कतौ काज नहीं करैया, काज करै ला कहै छियै, कहै छै हम काज नहीं करब हम बैसिए कऽ खायब, तऽ ई सब तऽ नीक नहि ने छै, कते दिन बैस कऽ खेतै। कहता जकरा बियाह कऽ अनलियै यऽ घरमे पुतोहु बना कऽ बेचारी कते दिन कष्ट सहतै। एहिठाम तऽ कतेके पुतोहु पढ़लो लिखल नहि छै, हमर पुतोहु तऽ किछु पढ़लहो अछि। देखुन काका एगो चीज, बेटा पढ़ल लिखल छन कोनो मूर्ख चपाट तऽ नहि छन आ तखन जे एना करै छथिन तऽ दुख तकलीफ जे पुतोहु के हेतै तऽ उ तऽ काम करबे करतै, कते दिन कष्ट सहतै से पहिले कहत। आँय जमाना छलै जे लोक नूनो रोटी खाइ छलै, मारै पीटै छलै आ तखनो लोक घरमे रहै छलै। लेकिन आब ओ जमाना नहि छै जे ई मारथिन पिटथिन आ नून रोटी खिया कऽ घरमे रखथिन। बुझलखिन? तऽ जकरा कष्ट हेतै ओ तऽ घरसँ बाहर नहि, तऽ पुतोहके कोनो गलती नहि छनि, गलती तऽ छनि बेटाके। नहि नहि, देखऽ देखऽ कनिया, हाँ पुतोह हमर कहै छै हम नौकरी करब। हाँ तऽ बेटा यदि नहि कमेतै तऽ की करतै? हमरो तऽ एकटा सहारा चाही ने। तऽ हमर पुतोह नौकरी करऽ चाहै छै। हाँ तऽ हमरा तऽ पहिनेसँ पक्षमे नहि छलियै। कहलियै कि यदि बेटा नहि कमाइ छै तऽ पुतोह कमाए लगतै ने, तऽ बेटा देखतै तऽ ओकरा लाज हेतै। हाँ लेकिन हमर पुतोह जे छै बाहर नहि जेतै कतहु काज करै लए। तऽ कतऽ करतन काम? घरे में? अरे सिलाई मशीन जे छै ना। अच्छा हाँ, बहुत नीक काका, ई दिमाग जे ई हाँ सिलाई मशीन कीन देबै देलखिन, से बहुत नीक देलखिन। आ दू चारिटा टेलर तेलर वाला सब बात कऽ लेबै। हाँ कपड़ा आनि आनि कऽ घर में कपड़ा आनि कऽ देबै आ ओ सीतै आ जा कऽ हम दऽ एबै, ओहिसँ तऽ रुपैआ एतै ना। सुनत ना, टेलर के बात जे कहै छथिन, आ गाँव घर में देखै छथिन कते लेडीज सब बाहर दै छै ब्लाउज सियै लए। हमहूँ सब दै छियै ब्लाउज सियै लए, साया सियै लए बाहर दै छियै। साड़ी के फॉल्स लगै छै, पिको करै छै, से पहिले कहत। आ घरे में सिखेबो करतै ना, सिलाई जे सिखेतै तऽ दू पैसा हेतै। हाँ अहू में हेतै पैसा। तऽ सिलाई अबै छै कनिया के करऽ? मास्टर केने छै सिलाई से। अच्छा माने सिखने छै। हाँ सिलाई से मास्टर केने छै। ओ सर्टिफिकेट भेटल छै ओकरा। भेटल छै सर्टिफिकेट, तहन तऽ बढ़िया बात छै। से कहत पहिले। हम तऽ कहै छियै जे शहर में चलि जेतै ना तो सर्टिफिकेट पर जे छै से एकरा बड़का नौकरी भेट जेतै। देखथुन काका, एहनो होइ छै सर्टिफिकेट लोक सीखै छै आ नहि सीखै छै। अगर एक महीना जेथिन ना तऽ सर्टिफिकेट दऽ देतन लऽ कऽ, बुझलखिन? लेकिन पूरा नहि सीखल रहै छै तऽ कपड़ा जे खराब हेतै तऽ लोक गारि पढ़तन। नहि कनिया, एकदम सीखल छै, मास्टर छै ओहिमे। हाँ कनिया हमरा कहलक ना, लेकिन कनिया एकैटा डर होइया कि कनिया जे कमाए लगतै हाँ तो ओकरा देख कऽ कहीं हमर बेटा और कोढ़ि नहि भऽ जाय कि आब तऽ हमरा खाय लए जे चिकन चिकन भेटते अछि। बड़ा टेंशन में रहै छी। सुनत पहिले, खाय लए कोढ़ि भऽ जेतै ई तऽ हिनका घर के मैटर छनि, लेकिन कमेतै तखने लाज लगतै, बुझलखिन? जे की कहै छै हमर घरवाली कमाइया हम बैसल कमाइ खाइ छी, बुझलखिन? जे मौगी वाला काम करै छी, मर्द नहि छी हम, मौगी छी। जानथिन दिनकर दीनानाथ, हम की करबै? अखन कने बाजार दिस चलू, टेलर वाला सबसँ कनी गप करै, बुझलखिन? हमरा आगे के जन्म छोड़ा एते गाड़ी बात जात। हौ मंगल भैया, हौ सुन। हाँ हौ एना जे बैठ के रहब केना काम चलता है? कथी बैठ के रहै छै? कथी करैए तऽ? कथी करे उ ने? हाँ कथी नाम बगला, ओकर हम पैसा लेने रही से उ 9 गो छोरा हमरा गाड़ी बात देलक हन पैसा ले। आ तोरा जे पैसा 5000 देलियै से कते 8-9 महीना भऽ गेलै, भेलै कि नहि? अरे भेलै तऽ दऽ देबो ना। तऽ कहिया देबऽ हमरा? देख ओ छोरा के हम करारी दऽ के एलियन कि काल्हि देबै, हमरा पैसा हमरा चाहिए। अरे तू तऽ जानै छी कि काम धंधा हम नहि करै छियै, घर पर बैसल रहै छियै। तऽ हमही कोन काम धंधा करै छियै? थोड़ी लेबौ, जिंदा रहबो तऽ नहि काल्हि देबे करबो। जते के लिए देबे नहि केलियै तोरा हम पचा लेबो, बड़ पचवा तोरा। ओकरा जगह तऽ हम गाड़ी बात नहि देबो, हमरा प्रेम से पैसा दऽ दे, ओकरा हम पैसा मुंह पर मारबे, बुझल? देखी तऽ जहिया पैसा होतो हम अपने दऽ देबो, तू हमरा टोकल नहि कर। अगर टोकबीही तऽ फेर ज्यादा टाइम लागि जेतौ। कथी ज्यादा टाइम लागि जेतौ? कथी ज्यादा टाइम लगतै? अपने केना प्रेम से कहला कि कलुआ पैसा दे, कनी दिक्कत है, एना है ओना है, एना बैठ के रहबा तऽ कहिया हमर देबा पैसा? अरे बैठ के रहबा, हमर बाप कमेतै ने तऽ बाप से पैसा लऽ के हम देबो। तू बाप के भरोसे लेला छल पैसा, तू कहला छल हम अपने देबो। नहि तऽ अपना बहू के गहना जेवर बेच देबै, गहना जेवर बेच के तोरा पाइ देबो। तऽ सुना काम धंधा किया नहि करै छह? गहना काम धंधा किया करबै? तोरा कैसे काम धंधा करबै? तोरा 5000 रुपया रखने छै तऽ हमरा पर हुकुम तू चलेबे? हुकुम की? हमर पैसा दऽ दऽ, पैसा दऽ दऽ, लेने छह तऽ हम कमाएब चाहे नहि कमाएब, तोरा पैसा लेने छौ, पैसा से मतलब पैसा हम तोरा दऽ देबो। पैसा दऽ आर कुछो देखा करारी कोनो दऽ। आइ ओछा के काल्हि के टाइम देलियन, तू शाम के टाइम दऽ चाहे सुबह के टाइम दऽ। समय लै छौ, साल भरि के अंदर में साल भरि नहि चले वाला, बुझला कि नहि? हम तऽ फँसि गेलियै के मतलब तऽ फँसि गेलियै। कथी फँसि गेलियै? जहिया हमरा पास पैसा होतो तो हमरा टोकिहा ना, अगर टोकबीही तऽ और टाइम लागि जेतौ। लोक कहै छलै कि मंगला निकम्मा है, कमाई खटाई नहि देतो कतऽ से, तैयो हम देलियै तोरा। हाँ तऽ देलही तऽ हमहूँ तोरा देबो ना। देबो कहिया कहिया देबो? मतलब हम ककरो से गाड़ी बात सुनू, लै जूता खाओ। साल भरि में देबो। तू कला ने कमाई छी, हम ने कमाई छी, तू कला ने कमा के दे। कमेबे करै छी हम, कर्जा जे खेरे घोरै छी दोसर के। हम कहां कमा रहल छी कि कर्जा सधाबू, बुझला कि नहि? जा कुछ कमाई छी घर चले है। हां त घर चल, जेकर कर्जा रखने छी कर्जा सधा। हमरा से जे पैसा मांगते तकरा हम छोड़ देबो नहिते। देखा घर जका नियम हमरा लग नहीं चलाबो, घर में अपन निकम्मा पानी करे छ त करे छ, लेकिन हमरा जना हुए हमरा पैसा चाहिए। 1 साल के समय ले ले, 1 साल में तोरा पाई the देबो। 1 साल कथि घर? देखियो त एनो मर्दावा बैस क खेतै आ औरत नौकरी क क देतै खाय ले, एनो जुलुम भेलै हन। अंगने में छै। दीदी की करै छी? बैसत ने। हां आइ पर बैसत। लाउ ना भुइयाँ में बैठबै तऽ कथी भऽ जेतै? ओ बैठला आरो नीक लगै है, बुझलियै? अपन घर छै। केना केना याद पड़ि गेलै ने? केना के याद पड़तै से कहू पहिले। सुनली हन जे मंगला बुआ कहैया जे हम नौकरिए ने करब, आ अहींके कहै छथि नौकरी करै लए। हम कहै छियै, उ तऽ नाक पर माछी नहि बैसऽ दै छै। देखियौ उ कहै छै कि नहि कमाबौ आ ना तोरा कमाइ देबौ। अच्छा, तऽ घरके ई स्थिति भऽ गेल छै। 5 लीटर सिलेंडर छलैया, सब दिन से तऽ ओहि पर खाना बनबै छी, खत्म भऽ गेल छै तऽ एहि पर खिचड़ी केलियै। देखियौ तऽ कमेतै जे नहि तऽ कतऽसँ औतै? घरमे फड़ै छै घरमे, आ काका बूढ़ भेलखिन, बूढ़े बूढ़े कमाइते रहथिन से कहू पहिले। लोक सोचै छै बाल बच्चा नमहर भेल तऽ जिया के सहारा भेल, लेकिन हमरा घरमे तऽ कहियो शान्ति नहि भऽ सकै छै। हम सोच लेलियै दीदी की कहलियै अपना बहिनोइयो के कतहु हमरा जीजा हो लगा दे नौकरी। आ की केलियै गाँवमे 2-4 आदमी के कहलियै, छोरी छिना अपन करबी त ना लाज। ना ओइमे त लज्जा नहीं छै। हां अपन काम करे में नहीं छै लज्जा। लेकिन त डर होइए दीदी। सुनू ना, लेकिन पढ़ल लिखल छथिन, मूर्ख चपाट नहीं छथिन, कतौ ऑफिसो में जेथिन त हुनका काज मिलतै। कमाए वाला कतौ कमा सकै, कलम चलेथिन आ खेथिन। आ एकर बाद देखियौ जे ई स्थिति करे छथिन त कनिया गांव घर में आइ उ केलखिन आ परसू भने हमरो कहथिन जे हमहूँ ने कमेबो बैठे के खेबो। कहू त कनिया संस्कारे के हीन भेलै कि ने? वएह ने कहतू से कहू पहिले। नहीं आ की कहै छै, हमरा डर होइए कि बूढ़बा बूढ़ भऽ गेल छै, कहीं चटके में कहीं चलि बसतै तऽ की करबै हम? कतऽ से किरियो करम ला पाइ चाही कि नहि चाही? तऽ चाही ने। पहिने तऽ हमरा घर चलाबऽ के लेल हमरा अर्थ उपार्जन करऽ पड़तै ने। ई भर ढेर खाइ छै, भर गाँव बौआ चाय के अलावे ओकरा कोइ काज नहि छै। ओतबे नहि, चोरा चोरा के दोसर तेसर से पाइ उठा लेने छै। देखियौ उ तगादा करऽ हमरा आबै छै। जेकर मुँह नहि कहियो देखने छी, जेकर घर के मुँह नहि देखने छी, से हमरा से पाइ मांगऽ। घर के कोरो खींचे ले आयत, जकर पैसा लेबै से, जकर लेबै से एनाहिते छोड़ देत। से कहू पहिले हुनका की दिमाग में सेट छै क्या? नहि गेलियै हम जे नौकरी ला सोचलियै, हम कोनो गलती सोचलियै दीदी? नहि, अहाँ नहि। देखियौ दुख तकलीफ कते दिन लोग बर्दाश्त करतै? एक दिन लोग आ एतऽ से भागि के हम नैहरो चलि जेबै तऽ लोग हमरा की कहतै? हैं जे सासु नहि बसलियै, भागवा के चलि अबै छी। नहि नैहरा कैला जाय दिन ला जायब हम, ताहि दुआरे नैहरा नहि जाइ छी। नैहरा जेबै आरो मोन बढ़ि जेतै, बुझलियै? जे हम एना एना करै छी आ नैहरा भागि जाइए, घरमे खर्चो नहि होइए। कते कते मर्दाबा के सेहो लीला रहै छै, बुझलियै? 5000 के नौकरी भेटतै ने तऽ धऽ लेबै। तऽ सुनू ने, काका की कहलथि हँ जे घरे मना करै छै। हाँ तऽ हमरा नहि मना करै छै, हमरा भेट भेल छलखिन कि नहि कमाइ छौ ना, तू काम कर। तऽ हमरा भेंट भेल छलखिन अभिये। हाँ घंटी काका की कहै छै? तऽ कहलथि कि जे एना एना बात कहलखिन हँ, तऽ कहलथि जे सिलाई मशीन आनि दै छियै घरमे, से हमरा कनिया के चलायल होइ छै। टेलर से कपड़ा उपरा सिलाई अबै छै ने हमरा, टेलर से कपड़ा उठा उठा के आनि देबो आ सी। हम कहलियै गाँवे में सुनू ने, गाँवे में जे लोग जाइ है बाजार में सियै लए से कैला जेतै? घरे में रहतै तऽ नीक हेतै ने, जे अखन दऽ देब तऽ साँझो में सी कऽ हमरा दऽ देब, दुनू काज कहू वएह ने। तऽ ताहि दुआरे की कहै छै, नीक हैत आ बड़ नीक काम जाइ कहलथि हँ, बुझलियै? हँ जाइ छियै, काम छै। एतने देर ला देखियौ तऽ अहाँ जाइ छी से पहिले कहू तऽ हमही सुनली हन तऽ एली हन। एको रति अहाँके ई होइया जे कनि टोला पड़ोसा लोक के टेंशन में रहै छी, टेंशन में घरे जाके की करियै? जमा के बैसबै ओतऽ? नहि नहि, केहन बात, आरो मन खुश हैत न, मनक विकार निकलि जायत। टेंशन में कैला रहब से कहू? जाइ छियै बौआ स्कूल जेतै। अपने देखा देखी नौकरी करतै। हो हो सुन, भने रस्ते में टकरेला, बुझला कि नहि? बहुत की बड़ा गर्मी में छै, की बात छौ? गर्मी में केना नहि रहब? तोहर बेटा मंगला हमर पैसा लेने छल 5000, आ आइ नहि 7-8 महीना भऽ गेलै। कहलकै दऽ देबो दऽ देबो, निकम्मा जकाँ बैठल ह, बैठल ह से तऽ बैठल ह। आ तोहर कनिया जे जहाँ नौकरी खोजै लए, हमर कनियाके मिलल रहै रस्तामे, कहै छलै जाइ छलै कनिया नौकरी खोजे, जे अखन नहि भेटल हन। बता बता, आ उ जे गेल हन नौकरी खोजे, अगर नौकरी गलतीसँ मिल गेल रहितै आ एहिपर हमर कनिया जे कहतै ओहो करे हमहूँ करब, तब की हेतै? घरमे दिक्कत नहि होतै? हमरा घरके कनिया मनिया आइ तक कतहु निकले नहि, बुझलक कि नहि? तोरा कनिया मनिया जकाँ नहि कि एकदम ढहनायल घुरे, बुझलक कि नहि? मतलब हमरा लगा कि एकटा बात कह ने, आ तू जे 50,000 के नौकरी करै छी तऽ ओहिसँ पेट नहि भरी छौ? तू ही गिन के दै छह 50,000, मुश्किल से 3-4 हजार के महीना हम कमाइ छी। 50,000 दै लए 4,000 रुपैआ के कहीं ने नौकरियो नहि करै छी। झूठ कथी लए बजै छौ? के कहन हम करै छी नौकरी करै छी, जहाँ काम मिले है कऽ लै छी, बुझलक कि नहि? तोरा बेटा जकाँ तऽ कमाने छी। सुन, तोरा सन सन बेटा जे घर में भऽ जेतै आ मंगला सन सन बेटा पैदा लऽ लेतै ने, ओहि बाप के दिन दुनिया अन्हार रहबे टा करतै। हां, मंगला जेहन बेटा रहतै ने ओकरा, हमरा एहन नहि, बुझलक कि नहि? ज्यादा खराब लगत तऽ मंगला पैसा लेने लाबऽ ने, लाबऽ ने तऽ। ए चकैत सन शरीर भऽ कऽ 2-3 हजार रुपया कमा लै छी। ए 2-3 हजार रुपया तऽ कहलकै आइ काल्हि 2-3 हजार के कोनो वैल्यू छै रे? ओहो देखे छ नसीबो होय है तोरा बेटा से तऽ केंतो बढ़िया छी। आ यदि हमरा पुतोह के भगवान लुरि देने छै तऽ ओ यदि नौकरी करबे करतै तऽ और बढ़िया बात न। मतलब ओकरा देखा देखी सब अपन सिलाई मशीन सीखतै, पेंटिंग सीखतै, तरह तरह के काज करनाइ सीखतै तऽ 2 पैसा घर में एतै। हाँ तऽ ठीक है, सिलाई मशीन सीखल है ना तऽ घर में अंधक मशीन घरे में सीत। से हम की करबै से तू अपना लेल सोच ना, हमरा लेल किया सोचै छै? तोरा लिए के सोचो, अपने लिए सोचे छी। अपना लेल चढ़ा बढ़ा देल के हमरा कनिया के त हमर कनियो ढानाल घुरते, दोसर काम खोजते बुझला कि नहीं? दोसर है त तू काज करही ना, मौगी के दही ना कमा करो। त मौगी के तू दू दे छ कमा के, तू दे छ हमरा घरवाली के। हां कते दे छी रे? ए पूरा गांव में ककरा घर में की होय छै हमरा से चोराले नहीं छै। हां तोरे घर जका जे नूनो तेल पर आफत ह, नूनो तेल हरदम झगड़ा लड़ाई हो जा, ओन हमर घर नहीं आब बुझला। आ ज्यादा खराब लगत त पैसा हमर दो। हां त किया कनिया कहै छु, किया कनिया के किया दे? हमरा से पूछ के देने छली, हमरा से पूछ किया पछले छ बेटा के? हैं बेटा के किया पछले छ? किया ने बच्चा कमा ले? बेटा के पक्ष नहीं लै छियै, पुतोह के पक्ष लै छियै। बेटा लेल कोई त बेटा से कालर पुतोह से कमा के हमरा पैसा देबा, चाहे कतौ से दे, हम तोरा किया देबू? हम अरे तोर बेटे देता, पूछी ना ओकरा से कतौ से, पूछी ना ओकरा से। तू त कह 1 साल बाद देबे, एको साल में देतो कि नहीं देतो कोनो गारंटी नहीं। तू टपक गेल त फेर हमर पैसा लटकिए जात। हां पाई देने फिरै छथिन, अपना खाय ला मरै से दिल मुझसे करता है कुछ ऐसी बात। हां की समाचार? ठीक है, तू अपन कह। अपनो ठीक। कहां रहै छै? कहां गांव में रह सर। अरे दिन पर दिन सुखाले जाइ छै, मेहनत ज्यादा करै छी की? नहीं नहीं करै छी। तो फिर अथी कहलियो कि हमर बाबू छथुन न, आंख मुनि के कथी बजै छै? इधर आना, कथी भेल तोरा बाबू के? मरि गेल तोर बाबू के? लगया हमर बाबू के, हमर तोर कनिया छ न बाबूजी, से हमर बाबू के कल को नौकरी लगाबेला, त जेमे हमर बाबू काम करे हथुन ओहे ऑफिस में एगो नौकरी ताक देलखुन, त कहलो काल से ज्वाइनिंग कर ले। अरे तोर बाबू पागल तागल भ गेलुन की? हां जा जा की भेल? जब हम नहीं कमाई छी त हमर बाबू जेते नौकरी करेला? तोर बुझा तोर बाप के खरगिटिया लिखल हो। हो हमरा बाबू के कोनो अपना ओइ से जरूरत है। तोर कनिया गेल छो कहे आ कहल कर जे हमरा नौकरी लगा दे कक्का, केते गोर मोदल को तब केते हमर कनिया जे जे कहत से से तोर बाप कहतो रे। काहे ओकर से छिए जे से कहतो तकर बाद तैयार होतो तोर बाप की हमर बहू कह देते से करे लगतो। जा जा त की भेल ओइ में कोनो घबराए वाला बात? घबराए वाला किया रे बात रे? करथिन आ रुपैया उठाथिन बात करथिन। ओ हम सब बुझै छी तोर बाप के लक्षण। मौगी सब के काम धरे ने घुरई हो, दलाली वाला काज करे, मर्दबा के किया ने काम धरबै हो? से बात नहीं, मौगी सबके काम धराबै। सुना ना से बात नहीं, जेहने बाप तेहने बेटा। जेहन काम तोर कनिया खोजै छल तेहने काम खाली छै। हाँ। त हमर काका हमर बाबू बहुत पैरवी कलको तब मिलले है। हमरा नहीं जरूरी है, हमर बहू जेते नहीं जेते कमाइ ले, बुझली ने? आओ तो ओते मेहनत के बाद नौकरियो धरबल कोना तब जइने नौकरी नहीं कले के घर में बैठल त खाना पीना बनैते, जबे त देन हाथ तोड़ देबे मौगी के। हमरा चिन्हलके है ना काज करे ला जेते हमरा रहते हुए। ए बात के कोन जवाब है न? तू कमाबो न कनिया के कमा नहीं कमेबे नहीं कमाई देबे। बुढ़वा जिंदा है ना, बुढ़वा कमा के हमरा सबके खिएते। केते दिन बुढ़वा बाबू? जते दिन जब तक जिंदा रहते तब तक। तो ओते मेले से नौकरियो कर बाप के समझा दही, अगर हमरा घर के मैटर में पड़लो तो पाती पाती दे दो तोरा बाप के। हमर बाबू के सिंह नै फुटल दे तोरा घर के मैटर में। हां त से कह दिए तोरे कनिया 75 में दोगला गेलै हमर कनिया तैसे की कह दिए जे मंगला भैया एना ना कहै छलो को, नहीं त कुछ से कुछ भ जेतो तोरा बाप के। जे देखै छियै बौआ हमर कत गेलै, अभी तक नाश्तो नै केलकै हन, कत चलि की भेल ये भौजी? बड़ा भन भनाइत जा रहल छी यौ, की होतै? देखियौ ने बौआ चलि गेलै हन मंदिर पर, बुझलियै? आ नाश्ता बना के रखने छियै जे स्कूल जेतै, आ ओकरा स्कूल जाय के पूजा पाठ करे कि घूमे फिरे? पूजा पाठ कऽ के तऽ एलै हन, फेर उ फेकना के बेटा नहीं है, हाँ। उ की कहै छै बजबै ला एलै हन, ओकरा संगे चलि गेलै। तऽ ओकरा जरे केला उ छ अगत्ती है, खराब कऽ देत बेटा के, जाने कि नहीं? छी आ गांव घर में की होइ छै से नहीं पता है। की गांव घर में हमरा सब किछु पता रहे, बुझलियै? सब कुछ रहे या तऽ कथी होइ छै कहू तऽ? कथी होतै अब? अब कोन नया खबर अहाँ कहबै हम की जाने? माने हम टीवी चैनल छी, अहाँके नया खबर दै छी। हां तऽ बतैयौ ना। सुनू पहिले, घंटी बुढ़वा जे छै, हैं ओ ओकर घर के, तऽ ओकर घर के तऽ लीला हमरा पता है। की लीला पता है? इएह कहबै कि ओकर घंटी के जे पुतोह काम खोजने घुरे है। काम देखियो पुतोह खोजने फिरे छै, पुतोह के गलती नहीं छै। अगर अहाँ नहीं कमेबै तऽ एक दिन अहाँ के कनिया भूखल रहत, 2 दिन भूखल रहत, आ तेसर दिन कतऽ जेतै यौ? क्या दिन पेट में जुन्ना लपटा के रहतै? नहीं तऽ मर्द के गलती छै कि औरत के गलती छै? काम वएह ई बात मंगला के न सोचे के चाही कि उ कमैते रहत ओकर घरवाली तऽ काम नहीं खोजते। ना काम जे खोजे है ओकर घरवाली, हां ई बड़ा गलती कर रहल है, बुझलियै? केना गलती करै छै? अरे बा काल्हि होके हमरो घर वाली कहत हम काम खोजब हम करब। सुनू अहाँ घर वाली चलते ओ बेचारी मर ने जेते भूखे यौ, से कहू ने पहिले बुढ़बा बुढ़धे भेलै। बुढ़बा कमा के तो बुढ़बा हमरा से दावा ठोके छले, हमर बेटा नहीं कमात, तू तोरा जका निकम्मा थोड़ी है। देखियो आब सुनू अपन हारल बहुक मारल क्यों ने बजै छै, त बेटा हुनको कहत छै त बुढ़बा की करते, बुढ़बा हमरो मिलल छलखिन बुझलियै। बड़ बुढ़बा जे पाट लै छले त पैसा मंगलियै त किया मुंह बादल के नाको के मंगला हमर 5000 रुपया लेने है बुझलियै। केना केना लेने हमरा की पता कि निकम्मा रहते हरदम बैठते घर में, आ घर में बैठल रहा कहलियै द त हम नहीं कमाएब, हम जहिया मन होतौ तहिया देबो। 1 साल के टाइम लेलकै बताबू त। एगो चीज बुझै छियै, कोढ़ आदमी के लाज शरम नहि होइ छै बुझलियै, तू तऽ कोढ़ छै आ कनिया कोढ़ नहि ने छै, ओ बेचारी बुझै छै जे 2 रुपैआ कमाएब ने हमरा घर के उन्नत हैत तऽ बाहर नहि जेतै कमाइ लए बुझलियै। कहलकै घरे में सिलाई मशीन आनबै ओकरा सब आदमी कपड़ा देबै आ ओ बेचारी सीते जे ओकर पेट दिन गुजर बीततै। ई बात में हमहूँ सपोर्ट करब, से तऽ घंटी काका के हमहूँ कहलियै कि सिलाई मशीन घरे में आन दऽ, घर में करते काम। वएह ना समाज में एहन अन्याय हेतै आब आनतै अनतै नहि लगाब हमर पैसा देत। बाप रे असगर करैत करैत एक एते गर्मी पड़ै छै जे दिमाग खराब। चलि एलियै ड्यूटी के बात कऽ के आँय की भेल अहाँके जब भी नौकरी करे ले तऽ की भेल? बगला के बाप साथे कथी करे गेल छलियै? आँय ससुर लगतो भैंसुर लगतो तकरा साथे तू नौकरी करे जेबही, काज के काम तकरा कंपनी में तू काज करबही, काज के बात करे गेल छलियै। काज के बात करै छली, काज के बात करै छली, काज के बात करे गेल छली। हां सारा दुआरे अपना देह में घुन लागल, कोई नहीं ससुर कोई नहीं आ दोसर गौवा घरवा सब हो गेलो, अपना देह में घुन लागल छौ। नहीं कमेबी त की? हम नहीं कमेबे त तू जेबी कमाय ले, त कमाय तू जेबी कमाय लगे कमाय न। हां एतबे लाज छौ त कमाई न। सबटा तोर हम जानै छियौ, सबटा चरित्र तो जान गेलियौ हन। चरित्र घर में तोरा नीक नहीं लगा, बाहर में जाइ छी तू खटेला, बाहर में जेबी नौकरी करे ले, खाए के बेर 4 बेर आतो सारा दुआ ई न पूछतो कि केना घर में नून अबै छै केना तेल अबै छै, से पूछतियै कोनो त न। लोक खाय से मतलब रखै है बुझली ने। अब कतऽ से आब जतऽ से आबे चोरी कऽ के डकैती कऽ के तोहे चोरी करै छै, तोहे डकैती करै छै। की भेलै की भेलै? मारै छै ने हमरा, काहे हम जे काम ला कहलियै जब काम करबै तऽ हमरा कामो नहि करे देबै ला चाहै छै आ कहै छै कि न कमाबो न कमाए देबो तोरा। जकरा बुद्धिए घर नष्ट भऽ गेल छै, बुद्धि कथी देखै छ दाँत तोड़ि देबा सीधे, दाँते तोड़ि देबा हम। जन्मा के मौगी भऽ के जतऽ ओ बगला के बाप साथे गेल छलै बात करे ला कंपनी में काज करे, करतै की करतै की करतै? पेट में जे अन्न जेतै तै के व्यवस्था तऽ करतै ना। तो भऽ गेलै मौगी आ ई भऽ गेलै मरद। हाँ एहिसँ बढ़िआँ छुट्टी बुझा साड़ी साया लऽ ले पहिर कऽ आ तू घरमे बैस आ ई फुल पैंट शर्ट पहिनतै आ जेतै नौकरी करै लए। रे लाज नहि होइ छौ? हमरा कथी के लाज होतै? नहि होइ छौ, तू ही एकरा चबासी देने छह, तू ही एकरा चढ़ेन छह। हां हमरे चबासी बौए हम आ तू अथी करै छह, तू हमही ने भऽ गेलै ना, हमही एकर बेटा छी। यानी आब तू हाथ उठानाइ शुरू कऽ देलही ना, तू रहबे ना असगर घरमे। देख कनिया हम तू बाहर जाकऽ नौकरी कर एहिके पक्षमे हम नहि छलहुँ बुझलह। हम चाहै छलहुँ जे घरमे रहि कऽ मशीन कीन देबऽ एहिठाम अपन कमा, लेकिन जखन हम एहि टेलरवला लग गेलियै तऽ हमरा तोहर सर्टिफिकेट सब देखऽ देलियै, सर्टिफिकेट सब तऽ कहलकै कि काका एकटा बात कहू, हाँ बाजारमे एकटा खुजलैए बड़का सिलाइ सेंटर, हाँ तऽ ओहिमे जे है से जनानी सबके राखि रहल छै जकरा लग बढ़िआँ जानकारी छै, तऽ कहलकै जे 12,000 रुपैआ देतौ रहै ला ओहिठाम। हाँ हिनकर मन की ड्यूटी नहीं करियै, सिलाइए वाला काज ओहिठाम डेरा देतौ। आ हमरो कहलकै ये जे अहूँ नौकरी करै ला चाहब काज बटन वाला कऽ सक, हाँ तऽ काज बटन वाला अहूँ काम, तऽ दुनू आदमी ओहिठाम चलऽ ओहिठाम डेरा लेब आ एकरा छोड़ि दहक एहिठाम बुझलह ना। ठीक है, हिनका सबके मन छै कि बाहर ड्यूटी नहीं करियै ओतै जाके करियै सिलाई वाला काम। हमरा नजर में रहब ना। हां सबसे नीक दुनू बियाहे कऽ लीह, लाज नहीं होइ छौ रे साला, तू बियाह रख लीह। आइ काल्हि के जमाने उल्टा है। नहीं नहीं जखन तोहर बुद्धिए भर नष्ट भऽ गेल छौ। हम पागल भऽ गेलियै, हम पागल। एकरा किया एकरा मना किया करै छै? के छौ तोहर? हां कोई नहीं, तोहर बहू हमर my. हां हमर बहू छै ना। हां तऽ ठीक छै, ठीक है जा, ठीक छै जा, घर छोड़ दे जा, लऽ के जा दुनू चल उधरे बियाह कऽ लिअ दुनू से कऽ लिअ। अखनो लाज होइ छौ सारा दुआ, अखनो नहीं पछतावा होइ छौ। जो हम करै जा पर बुझे के हम बहुए नहीं जो। किछु दिन जे पेट जड़तै ना तऽ अपने जे छै एतै आ सबके कहतै कि चल बाबू घर अब हम कमायब। ठीक छै चल चल रह घरमे, रह ना रह।